मे अहाँ सबके स्वागत कऽ रहल छी। आइ हम अहाँ सबके लेल क्लास 12वीं मैथिलीके टॉप 50 सेलेक्टेड ऑपरेटिव क्वेश्चन लऽ कऽ अयलहुँ हन। अहाँ सबके एग्जामके दृष्टिकोणसँ ई वीडियो महत्वपूर्ण अछि। देख सकै छी I S C, I com आओर एल एल यानि कि साइंस, आर्ट्स, कॉमर्स तीनू फैकल्टीके विद्यार्थीके लेल ई वीडियो अछि। एहिके लेल अहाँ सब शुरूसँ अन्त तक ई वीडियोके जरूर वॉच करब आओर एक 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 क्वेश्चनके बढ़िआँसँ याद कऽ लेब, जाहिसँ अहाँ सबके एग्जामके दृष्टिकोणसँ बढ़िआँसँ तैयारी भऽ सकैत अछि। ठीक छै। आओर अहाँ सब चाहै छी मैथिलीके सम्पूर्ण अच्छासँ तैयारी करी, चैनल सब्सक्राइब करू, बेल आइकनके जाकऽ क्लिक करू आओर आबैवला वीडियोके नोटिफिकेशन सबसँ पहिले एहिके लेल तब अहाँके जरूर भेटत। अगर अहाँ सब की करी, चैनल सब्सक्राइब कऽ दै छियै आओर बेल आइकनके क्लिक नहि करै छियै, एहिके लेल अहाँ सबके नोटिफिकेशन समयपर नहि भेटैत अछि। ठीक छै, तऽ चलू वीडियोके शुरू कऽ रहल छी। आओर एहि प्राइम सेशनमे जे बच्चा एखन तक नहि जुड़ल हँ, फटाफट जुड़ि जाउ, किएकि अहाँ सबके फटाफट 50 गो क्वेश्चनके सोल्यूशन करबाक अछि। ठीक छै, यानि कि एक एक क्वेश्चन बहुत महत्वपूर्ण अछि अहाँ सबके एग्जामके दृष्टिकोणसँ। एहिके लेल अहाँ सब एहि वीडियोके शुरूसँ अन्त तक जरूर वॉच करब। ठीक, आओर अहाँ सब फटाफट प्राइम सेशनमे जुड़ू आओर फटाफट जवाब दियौ। क्वेश्चन नंबरके हिसाबसँ जवाब देबै, जेना एकके क्वेश्चन अछि, एक एकके अ यानि ए या बी जेना छै, अहाँ सब कमेंट करू। ठीक छै, चलू सेशनके शुरू कऽ रहल छी। आओर जे सब एखन तक वीडियो देख रहल छी, फटाफट कमसँ कम पहिले लाइक कऽ दियौ। आ प्राइम सेशनमे जे बच्चा सब जुड़लो हन, ओहो सब अहाँ सब फटाफट वीडियोके लाइक करू। ठीक, तऽ पहिल क्वेश्चन भऽ जाइत अछि, नूतन स्वरक रचयिता छथि। नूतन स्वरक रचयिता छथि। अहाँके सामने देखियौ चारि गो ऑप्शन छै। पहिल ऑप्शन कुमार गंगानंद सिंह, दोसर ऑप्शन पंडित गोविंद झा, तेसर यानी कि सी में मनमोहन झा, डी में जगदीश चंद्र झा। तऽ एक के उत्तर की होबाक चाही बताउ तऽ फटाफट। यानी कि नूतन स्वर के रचयिता के छै? तऽ पंडित गोविंद झा, ए के be the right answer. Question number 2 की ओर चलू। क्वेश्चन नंबर 2 अछि, उठ कृषक के रचनाकार छथि। उठ कृषक रचनाकार के छथि? सोमदेव, ललित, गोविंद दास, लाल दास। तऽ 2 के उत्तर की छै, अहाँ फटाफट कमेंट करू। यानी कि 2 के उत्तर की होबाक चाही? उठ कृषक के रचनाकार छथि के छथि यौ? 2 के उत्तर की हेतै? तऽ अहाँके उठ कृषक रचनाकार छै सोमदेव, यानी कि the right answer A. Question number 3 अछि, शरद संगीत के रचनाकार छथि। शरद संगीत के रचनाकार के छथि से बताबैके अछि अहाँ सबके। अहाँके सामने चारि गो ऑप्शन अछि। ए में गौरीकांत चौधरीकांत, बी में राजकुमार चौधरी, सी में प्रभास कुमार चौधरी, डी में हर्षनाथ झा। तऽ 3 के उत्तर जे अहाँ की भऽ जेतै? गौरीकांत चौधरीकांत, यानी कि A the right answer. Question चलू 4 के। और क्वेश्चन नंबर 4 छै, मनुखक जीवन के रचयिता छथि के छथि? बताउ तऽ फटाफट कमेंट करू। मनुखक जीवन के रचयिता के छथि? मनुखक जीवन के रचयिता छथि के छथि? फटाफट बताउ। जगदीश चंद्र झा, परमेश्वर झा, गोविंद झा, मंतेश्वर झा। मनुखक जीवन रचनाकार के छथि? के छथि? के छथि? तऽ मंतेश्वर झा छथि। के छै? यानी कि डी द राइट आंसर, यानी कि मंतेश्वर झा। 4 की अहाँके डी। क्वेश्चन 5 के। क्वेश्चन 5 अछि, सीमंतनी कोन विद्याक रचना थिक? सीमंतनी कोन विद्याक रचना थिक? ए में अछि गद्यक, बी में अछि पद्यक, सी में अछि वा गिलास, डी में उपयुक्त तीनों में से। यानी बता सकै छी 5 के उत्तर की हेतै? तऽ अहाँके एक गद्यक। क्वेश्चन नंबर 6 अछि, डॉक्टर सर सी वी रमनक रचना छथि। डॉक्टर सर सी वी रमन के रचना एहिमे से कोन चीज से बतबैके छै। मतलब कि doctor sir C V Raman छै ने, हिनका बारेमे की लिखलखिन? एहि चारि गो कविमे सँ के लिखलखिन हन हिनका बारेमे? महामहिम परमेश्वर झा, भागेन्द्र नारायण झा, मनमोहन झा, डॉक्टर भीमनाथ झा। तऽ किनकर छियै? यानी कि doctor sir C V Raman रचना छियै, किनकर छियै? तऽ भागेन्द्र नारायण झाके रचना छियै। यानी कि इएह लेखक जे छै ने भागेन्द्र नारायण झा, ई छथिन, हिनके बारेमे डॉक्टर सर सी वी रमनके बारेमे लिखने छथिन मैथिली अहाँके क्लास बुक नंबर मैथिली बुकमे। ठीक छै। क्वेश्चन नंबर 7, मनमोहन झाके रचना अछि। मनमोहन झाके रचना अछि, कोन रचना छियै यौ? रूना, करुणा, अधोगति, सोहर। कोन छै बता दियौ। मनमोहन झा रचना कोन छै? सबके अबैया, सबके, यानी कि की छै? तऽ रूना, यानी की छियै? रूना छी। की छियै? रूना, यानी कि A the right answer. Question 8 की ओर। क्वेश्चन नंबर 8 अछि, कुमार गंगानंद सिंह के रचना अछि। कुमार गंगानंद सिंह के रचना एहिमे से कोन छियै से बताबैके अछि अहाँ सबके। राष्ट्रीय एकताके महत्व, बी मे अछि मनुखक जीवन, सी मे छै विचित्र प्रेम आ सी डी मे छै सीमंतनी। तऽ कुमार गंगानन्द सिंहके रचना कोन छियै से फटाफट अहाँ सब बता दियौ आठके उत्तर की छियै की छियै की छियै की छियै तऽ की छियै तऽ ए छियै यानि कि राष्ट्रीय एकताके महत्व यानि कि एकदमसँ राइट आंसर अहूँ सबके जवाब बहुत बढ़िआँ आबि रहल एनाहिते फटाफट अहाँ सब जवाब दियौ बहुत अच्छा अहाँ सबके जवाब आबि रहल अछि ठीक छै क्वेश्चन नंबर 9 अछि डॉक्टर सर गंगानाथ झाक रचना अछि डॉक्टर सर गंगानाथ झाक रचना कोन छियै तीव्र गति अधोगति तीव्र गति अधोगति ताहिके बाद चानिक तितली सीमक लत्ती कोन छियै यानि कि डॉक्टर सर गंगानाथ झा रचना एहिमे सँ कोन छियै 9 के उत्तर की होबाक चाही तऽ 9 की भऽ जेतै अहाँके बी यानि कि अधोगति क्वेश्चन नंबर 10 अछि कुसुम वन्दना रचयिता छथि कुसुम वन्दना रचयिता के छथि गोविन्द झा गोविन्द दास कुमार गंगानन्द सिंह हर्षनाथ झा सोमदेव तऽ कुसुम वन्दना रचयिता के छथि फटाफट बताउ के छै गोविन्द दास अगर अहाँ सबके क्लास 12वीं मैथिलीके नोट्स चाही तऽ ओहिके लेल अहाँ सबके डिस्क्रिप्शनमे फोन नंबर यानि नंबर देल अछि ओहिपर कॉन्टैक्ट करू आ ताहिके बाद 2 मिनटके अन्दरमे अहाँके नोट्स आ जे ओहिके चार्ज छै 99 रुपीज पे फोन या गूगल पे कुछ भी कऽ कऽ फटाफट अहाँ स्क्रीन शॉट भेजू उएह नंबरपर डिस्क्रिप्शनमे अहाँके नंबर देल छै आ नंबर हम बता दै छी 9576678052 ठीक छै एहि नंबरपर अहाँ पे फोन 99 के मारि कऽ फटाफट अहाँ मैथिलीके नोट्स लऽ सकै छी ठीक छै चलू क्वेश्चन नंबर 11 पर चलू दीर्घायु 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 दीर्घ आयु कथी आयु कोन आयु तऽ दीर्घायु शब्दक अर्थ होइत अछि कम आयुवला बेसी आयुवला मध्य आयुवला उपयुक्तमे कोनो नहि तऽ दीर्घायु शब्दक अर्थ की हेतै की होबाक चाही बताउ दीर्घ आयु मतलब कि बेसी दीर्घ मतलब होइ छै ने लम्बा तऽ बेसी आयुवला आ अल्प आयु की हेतै कम आयुवला मुदा अहाँके क्वेश्चन की अछि दीर्घ आयु तऽ एहिके लेल भऽ जेतै अहाँके बेसी आयुवलाके कहल जाइत अछि दीर्घायु नहि क्वेश्चन 12 अछि हाथी दाँत कोन विद्या रचना थिक हाथी दाँत कोन विद्या रचना थिक अच्छा गल्प संग्रह कविता एकांकी नाटक तऽ हाथीक दाँत कोन विद्या रचना थिक बताबैके अछि तऽ 12 के उत्तर भेल की भेल अहाँके सी एन के एकांकी छियै क्वेश्चन 13 अछि रोनापतिके नाम छल तऽ रोनापतिके नाम की छल महादेव सिंह अश्विनी कुमार चंद्रशेखर झा राघवेंद्र तऽ रोनापतिके अहाँ सबके फटाफट नाम कमेंट कऽ के बतैयौ तऽ रोनापतिके नाम की छलै यौ की छलै की छलै अच्छा वाह की बात छै बहुत बढ़िआँ उत्तर यानि कि चंद्रशेखर झा छलै रहए वाह के कहलक अहाँ सबके चलू ठीक छै तऽ क्वेश्चन नंबर 14 अछि भाग्य नारायण झाके रचना अछि भाग्य नारायण झाके रचना अछि तऽ भाग्य नारायण झाके रचना कोन छी मनोरथ सोनक ममता परदेश उपयुक्त सब की हेतै बताउ यानि कि भाग्य नारायण झाके रचना कोन छियै देखियौ भाग्य नारायण झाके रचना मनोरथो छियै सोनक ममतो छियै परदेशो छियै एहिके लऽ कऽ अहाँ उत्तर मारि देबै यानि कि डी यानि कि उपयुक्त सभी की यानि कि तीनू छियै की छै तीनू हुनके रचना यानि कि भगीरथ झाके रचना छियै एहिके लऽ कऽ उत्तर की हेतै D the right answer question 15 अछि आनन हेम सरोहो भास सौरभ श्याम भ्रमर मिलू पास कोन पतक पदक पाँति अछि यानि कि आनन हेम सरोहो भास सौरभ श्याम भ्रमर मिलू पास कोन पदक पाँति अछि कोन पदक पाँति अछि बताबैके अछि विद्यापति वन्दना कुसुम वन्दना बाल लीला शरद संगीत 15 के उत्तर की होबाक चाही तऽ कुसुम वन्दना कुसुम वन्दना कुसुम वन्दना कुसुम वन्दना यानी कि 15 के right answer B B B question number 16 के और चलू बजित बाजन विविध विविध गव्यत गुणिक समाज पहुँचला मिथिला नगर सैन्य सहित महाराज कोन पदक दोहा थिक की ई तऽ अहाँके देखते लाइन पढ़िते अहाँ सबके याद आबि गेल हैत जे ई दोहा कोन पाँतिके छियै कोन पोथीके छियै कि बजली बाजन विविध विविध गबती गुणिक समाज पहुँचला मिथिला नगर सैन्य सहित महाराज कोनक पदक पाँति थिक पहिले एहि लाइनके बढ़िआँसँ याद कऽ लिअ बजती बाजन विविध विविध बजती यानी कि बजती बाजन विविध विविध गव्यत गुणक यानी गुणिक समाज पहुँचला मिथिला नगर सैन्य सहित महाराज कोनक पदक पाँति अछि बाल लीला चिनगी आवाहन कि जानकी परिणय कोन के छियै? देखियौ तऽ एहिके उत्तर की भऽ जेतै? सबके आबैया यानी कि जानकी परिणय की जाइ छै ने, यानी कि जखन राजा दशरथ महाराजा जनकके घर पर है ने आओर बरियाती सबके सजा धजा कऽ जाइत अछि आ हुनका धन सम्पत्ति देख कऽ आह पुलकित भऽ जाइ छै। कहै छै पूरा दुनिआके कुबेर कुबेर जे छै कने महाराजा जनकेके राजमे अछि। तऽ ई जे छै ने अहाँके दोहा जानकी परिणय पाठसँ लेल गेल अछि। 16 के द राइट आंसर डी। 17 नंबर क्वेश्चन, मैथिलीक मैथिल अबथु पुनः रस रंग नव मंगल रचाबुथ चरण तले पड़ल बिहल लाज विरल लाज क्लेश क बचाथु कोन पदक पाँति छथि? 17 के उत्तर भऽ जायत अहाँके डी यानी कि आवाहन। क्वेश्चन नंबर 18 छै, घटि गेल जखन ओ सत्यक बल बढ़ि गेल भयंकर दानव दल सुनि जन क्रदन करैत सन सन कोन पदक पाँति अछि? देखियौ इएह सबमे अहाँ सब फँसै छी की एहि दुआरे एहिवला चीजके बढ़िआँसँ याद राखब, किएकि एहि तरहके क्वेश्चन अहाँके एग्जाममे अयबे करत आओर अहाँ सब कहबै सर पढ़ेबे नहि केने रहियै। ध्यान रहत तब ने यौ की घटिक यानी कि घटि गेल जखन ओ सत्यक बल बढ़ि गेल भयंकर दानव दल सुनि जन क्रदन करैत सन सन कोन पदक पाँति अछि? 18 के उत्तर की होबाक चाही? तऽ ई जे छै ने पाँति नूतन स्वरके छी। कोनके छियै? तऽ नूतन स्वर अहाँके छै। देखियौ कोनके छियै, बढ़िआँसँ याद राखब। ऑप्शनमे रहत नूतन स्वर, बाल लीला, आवाहन, सोहर। ऑप्शनमे यानी कि आंसर की हेतै? तऽ नूतन स्वरके छियै। क्वेश्चन 19 के चलू, सरस संगीतमे कौमुदीके अभिप्राय अछि। सरस संगीतमे कौमुदीके अभिप्राय की होइ अछि? आकाशसँ, चन्द्रमासँ, तरेगणसँ, चाँदनीसँ। तऽ 19 के उत्तर भऽ जायत अहाँके चाँदनीसँ। क्वेश्चन नंबर 20 अछि, राजकमल चौधरीके मूल नाम अछि। राजकमल चौधरीके मूल नाम की छै? मसूसू मधुसूदन, सॉरी, मधुसूदन चौधरी, मणिन्द्र नारायण चौधरी, मणिन्द्र नारायण चौधरी, प्रभास कुमार चौधरी, गौरीकांत चौधरी, सब चौधरी साहब सब आबि गेलखिन। यानी कि राजकमल चौधरीके मूल नाम अछि यानी कि मधुसूदन चौधरी, मणिन्द्र नारायण चौधरी, प्रभास कुमार चौधरी, गौरीकांत चौधरी। कोन चौधरी जी छथिन? राजकमल चौधरीके मूल नाम की अछि? की अछि बता दियौ। तऽ मूल नाम अछि मणिन्द्र नारायण चौधरी, यानी कि बी द राइट आंसर। ठीक छै। क्वेश्चन नंबर 21 अछि, दुःखके पर्यायवाची शब्द होइत अछि। दुःखके पर्यायवाची शब्द की होइ छै सब बताउ अहाँ। ए मे छै शेष, बी मे छै अनुग्रह, सी मे छै पीड़ा, डी मे छै कुम्भिल। तऽ दुःखके पर्यायवाची शब्द की होबाक चाही? तऽ दुःखके की हेतै? पीड़ा। की हेतै? पीड़ा। C the right answer. Question number 22 अछि, दया दयाके परिभाषी शब्द अछि। दयाके परिभाषी शब्द की हेतै? विषाद, खेद, करुणा, खंग। दयाके पर्यायवाची शब्द की हेतै? फटाफट अहाँ सब बता दियौ। तऽ दयाके पर्यायवाची शब्द हेतै अहाँके करुणा। की हेतै? करुणा। क्वेश्चन नंबर 23 अछि, पानिके पर्यायवाची शब्द होइत अछि। पानिके पर्यायवाची शब्द की हेतै? नल, कल, जल, अचल। तऽ 23 के उत्तर की भऽ जेतै अहाँके? जल, यानी कि पानिके पर्यायवाची शब्द की भऽ जेतै? जल। क्वेश्चन नंबर 24 अछि, घोड़ाके पर्यायवाची शब्द होइत अछि। कथीके? घोड़ाके पर्यायवाची शब्द रेवती, अश्व, द्विज, गौ। तऽ 24 के उत्तर अहाँके की भऽ जेतै? अश्व। घोड़ाके पर्यायवाची कथी? अश्व। क्वेश्चन नंबर 25 अछि, आकाशक पर्यायवाची शब्द अछि। आकाशके पर्यायवाची शब्द की हेतै? अहाँ सब बता दियौ। गगन, अनल, आमोद, अक्षी। 25 के उत्तर की होबाक चाही? यानी कि आकाश के पर्यायवाची शब्द की हेतै यौ? की हेतै? तऽ आकाश के गगन भऽ जेतै की। क्वेश्चन नंबर 26 अछि, इच्छा के पर्यायवाची शब्द, इच्छा के पर्यायवाची शब्द की हेतै? ए मे अछि शेष, बी मे अछि अभिलाषा, सी मे अछि निःशंक आ डी मे अछि विलास। बताउ फटाफट कमेंट करू, फटाफट कमेंट करू, वीडियो के लाइक करू, चैनल पहिल बेर जुड़लहुँ चैनल सब्सक्राइब करू। ठीक छै। आ जे भी पूछैके अछि कमेंट कऽ सकै छी, रिप्लाई अहाँके जरूर भेटत। इच्छाके परिभाषा शब्द की होइत अछि? की की होइ छै? अभिलाषा। की होइ छै? अभिलाषा। यानी कि 26 के की हेतै? B the right answer. Question number 27 अछि, आस्तिक के विपरार्थक शब्द अछि। आस्तिक के विपरार्थक शब्द की हेतै? स्वास्तिक, नास्तिक, राक्षस, सूर। आस्तिक की हेतै? की भऽ जेतै? नास्तिक भऽ जेतै। की? आस्तिक के नास्तिक। क्वेश्चन नंबर 28 के ओर चलू, उत्तम के विपरार्थक शब्द होइत अछि। उत्तम के विपरार्थक की हेतै? कम, श्रेष्ठ, सद, अधम, छोट। 28 के उत्तर की भऽ जेतै अहाँके? उत्तम के अधम। क्वेश्चन नंबर 29 अछि, कृतज्ञ, कृतज्ञ के विपरार्थक शब्द होइत अछि कृतज्ञ, उपकार, परोपकार, अकृतज्ञ। तऽ 29 के उत्तर की होयत अहाँके कृतज्ञ, यानी कि ए द राइट आंसर। चलू क्वेश्चन नंबर 30 की ओर। क्वेश्चन नंबर 30 अछि, क्रोधक विपरार्थक शब्द होइत अछि। क्रोध के विपरार्थक की? क्रोध के विपरार्थक मतलब उल्टा की हेतै? क्षमा, रोष, कोप, यानी कि अमर्ष। तऽ 30 के उत्तर की होतै? यानी कि क्रोध के क्षमा कऽ देलहुँ, जाउ माफ कऽ देलहुँ। क्वेश्चन नंबर 31 अछि, कृत्रिम के विपरार्थक शब्द होइत अछि। कृत्रिम के विपरार्थक भौतिक, लौकिक, प्राकृतिक, नैसर्गिक। तऽ 31 के की भऽ जेतै अहाँके? प्राकृतिक, प्राकृतिक। क्वेश्चन नंबर 32 अछि, खल के विपरार्थक शब्द होइत अछि। खल के विपरार्थक की हेतै? दुर्जन, दुष्ट, धूर्त, सज्जन। तऽ 32 के की होतै अहाँके? ए, यानी कि दुर्जन। क्वेश्चन नंबर 33 अछि, घर के विपरार्थक शब्द होइत अछि। घर के विपरार्थक शब्द की होइ छै? बाहर, आलय, शाला, सदन। तऽ 33 के की हो जेतै अहाँके? बाहर। क्वेश्चन नंबर 34 है, जाग्रत के विपरार्थक शब्द होइत अछि। जाग्रत के विपरार्थक शब्द होइत अछि जागरण, की होइ छै? जागरण होइ छै कि सुसुपति, सुसुप्त, सुप्त। 34 के उत्तर की होतै अहाँके? जागरण के, जाग्रत के विपरार्थक तऽ सुप्त भऽ जेतै। क्वेश्चन नंबर 35 अछि, उच्चारण के संधि विच्छेद करू। उच्चारण के संधि विच्छेद करबाक अछि अहाँके सामने चारि गो ऑप्शन छै, देख लियौ कथीके। 35 नंबर के यानी कि संधि विच्छेद करबाक, यानी कि उत जोड़ चारण, उतो जोड़ चारण, उच्च जोड़ चारण, उता जोड़ चरण। तऽ जानबै की भऽ जेतै? उत जोड़ चारण। क्वेश्चन नंबर 36 अछि, रामायण के संधि विच्छेद करू। कोन चीज के? रामायण के संधि विच्छेद करू। रमाधन अयन, रामधन अयन, रामः धन अयन, रामो धन अयन। तऽ 36 के उत्तर की होबाक चाही? राम जोर अयन। 37 नंबर क्वेश्चन के ओर चलू। नमस्कारक संधि विच्छेद होइत अछि। नमस्कारक संधि विच्छेद की होबाक चाही आ की होइत अछि बताउ तऽ। नमस प्लस कार, यानी कि नमस धन कार, नमः धन अस्कार, नमः प्लस कार की होबाक चाही? 37 के उत्तर की हेतै? तऽ नमः धन कार, यानी कि C the right answer. Question number 38 अछि, निश्चय के संधि विच्छेद करू। निश्चय के संधि विच्छेद करू। निश जोड़ चय, निश जोड़ सचय, निशा प्लस अय, निह प्लस चय। तऽ 38 के उत्तर अहाँ की हेतै? डी भऽ जेतै। की भऽ जेतै? 38 के डी, यानी कि निह प्लस चय। क्वेश्चन 39 अछि, निष्कपट के संधि विच्छेद करू। निष्कपट के संधि, निह प्लस कपट, निश प्लस कपट, निह प्लस कपट की होबाक चाहिए? 39 के निह प्लस कपट, and A the right answer. Question number 40 अछि, निरोग के संधि विच्छेद करू। निरोग के संधि विच्छेद, निह प्लस रोग, निह प्लस रोग, निरा प्लस धन, निह प्लस अधन। तऽ 40 की बजतै अहाँके? ए, यानी कि निह प्लस रोग, निरोग के संधि निह प्लस रोग। क्वेश्चन नंबर 41 पर चलिए फटाफट अहाँ सब कमेंट। निर्धन के विपरार्थक, यानी विपरार्थक नहि, संधि की होबाक चाही बताबू तऽ। यानी की होबाक चाही, यानी कि की होतै, हेबे करतै। निर्धन के संधि की हेतै? ध्यान दियौ, यानी कि निर प्लस धन, निहि प्लस धन, निरा प्लस ओग, निरो प्लस ग। तऽ 41 की होबाक चाही? तऽ निह प्लस धन, निर्धन। क्वेश्चन चलू 42 की ओर। यशोधरा के संधि विच्छेद करू। यशोधरा के संधि की होबाक चाही? यश प्लस ओधरा, यशोह प्लस धरा, यश यशह प्लस धरा, यशह प्लस धारा। की छै धारा? तऽ 42 के की होतै आंसर? यानी कि यशोधरा, यशह प्लस धरा, धारा। तऽ 42 के बजते अहाँके डी। 43 नंबर क्वेश्चन पर चलू। संस्कारक संधि विच्छेद करू। संस्कार के संधि विच्छेद की होबाक चाही? सम प्लस कार, सम बताउ, सम प्लस कार, कारा, सम प्लस कारा, सम प्लस कार। 43 के उत्तर की हेतै? तऽ सम प्लस कार, संस्कार के हेलंत लगल छै, देखै छियै, यानी सम प्लस कार। क्वेश्चन नंबर 44 अछि, नगरी मे नागरिक के शब्दार्थ होइत अछि। नागरिक के शब्दार्थ की होइ छै? नागरिक शब्दार्थ होइत अछि नगर मे रहनिहार, नरक मे रहनिहार, गाँव मे रहनिहार, विदेश मे रहनिहार। नागरिक के शब्दार्थ की होइ छै? तऽ नगर मे रहनिहार, B the right answer. Question number 45, Sharyati शब्द के अर्थ होइत अछि। सरियाती शब्दक अर्थ होइत अछि। वर पक्षक लोक, कन्या पक्षक लोक, कृष्ण पक्षक लोक, शुक्ल पक्षक लोक। तऽ सरियाती शब्दके अर्थ की होइ छै? सरियाती नहि छियै? बरियाती शब्द के छै? हम बरियाती अयलहुँ हन, यानि कि अहाँ लड़का तरफसँ जाइ छियै, ओकरा की कहै छै? वर पक्षक लोक। आ सरियाती मतलब कि कन्या पक्षके जे लोक रहै छै ने, केस एने सरियाती एने सुन पहिले तू सरियाती छी, चल पानि लऽ कऽ आ एक लोटा, चल जो चाय लऽ कऽ आ, जो नाश्ता लऽ कऽ आ, सरियतिया सबके कहै छै ने बरियाती सब। यानि कि सरियाती शब्दके अर्थ होइ छै कन्या पक्षक लोक, याद रखब। आ बरियाती पक्षके लोक पूछत तऽ की हेतै? वर पक्षक लोक। यानि कि बरियाती की हेतै? वर पक्षक। आ सरियाती पक्षके लोक की होइ छै? यानि कि कन्या। यानि कि सरियातीके अर्थ होइ छै कन्या पक्षक लोक, कन्या पक्षक लोक। क्वेश्चन नंबर 46 अछि, अस्पृश्यक शब्दक अर्थ होइत अछि दृश्य, अछूत, शुद्ध, स्पर्श। अस्पृश्य यानि कि अछूत माने यानि कि अस्पृश्य, छुआ गेलियौ तोरासँ, साइडे रह। मने छुआछूतके भावना नहि रखबाक चाही, मगर आइ काल्हि तऽ जानै छियै ने, किछु किछु इंसान सब रखै छै एहन भावना। तऽ अस्पृश्य मतलब कि शब्दार्थ होइ छै अछूत। Be the right answer. Question number 47 अछि, दाँत पीसब के अर्थ होइ छै कि दाँत पीसब, दाँत पीस, दाँत पीसब मतलब कि तमसायब, तमसायब, तमसायब। के 47 के भऽ जेतै? बी भऽ जेतै। चलू बहुत बढ़िआँ, अहूँ सब कमेंट बहुत अच्छा आबि रहल है, बहुत बढ़िआँ, वेरी गुड। नहि अहाँ सब तैयारी करू, अच्छा नंबरसँ पास करब। समासक अंतिम पद प्रधान होइत अछि तकरा कहल की जाइ छै? यानि कि समासक अंतिम पद प्रधान होइत अछि तकरा की कहल जाइ छै? तत्पुरुष, कर्मधारय, द्विगु, द्वन्द्व। तऽ की कहल जाइ छै? समासक जे अंतिम पद प्रधान होइ छै ओकरा कहै छै तत्पुरुष समास। क्वेश्चन नंबर 39 की ओर, सॉरी 49 की ओर चलू। जाहि समासक पहिल पद यानि कि पहिल पद संख्यावाची होइ तकरा की कहल जाइ छै? संख्यावाची जखनी हैत तखन तऽ जानै छियै ने की भऽ जेतै, यानि कि द्विगु समास। जेना अहाँ कहबै यानि कि तिरंगा, तिनबट्टी, चौबट्टी, पंचबट्टी, एहिमे की तीन तीन तीन, यानि कि तिनबट्टी कहलियै, चौबट्टी कहलियै, तऽ चौबट्टीमे चारि अयलै, पंचबट्टी कहलियै पाँच अयलै। तऽ यानि कि पहिल पद की होइ छै? यानि कि संख्यावाचक भेलै। तऽ यानि कि तिनबट्टी, चौबट्टी, पंचबट्टी, ई सब की हेतै अहाँके द्विगु समास। बस संख्या यानि कि पहिल पद जखनी संख्यावाचक रहत फटाफट मारि देबै की भऽ जेतै द्विगु समास, चाहे तिनबट्टी हुए, चौबट्टी हुए, तिरंगा हुए। ठीक छै, चलू क्वेश्चन नंबर 50 अंतिम क्वेश्चन पर हम आबि गेलहुँ। तखनसँ अहाँ सबके 1 लऽ कऽ हम 49 तक करा देने छी। अन्तिम क्वेश्चन अछि, ठीक छै? तऽ अहाँ सब हमरा उम्मीद अछि जे आइ अहाँ सब माँ सरस्वतीके विसर्जन कऽ देने हेबै की अब अहाँ सब मन ध्यानसँ हुनका आशीर्वादसँ अच्छासँ तैयारी करनाइ भूलि, यानि कि बढ़िआँसँ अबसँ तैयारी करैमे भिड़ जाउ। अब लापरवाही नहि करबै। माताके विसर्जन भेलाके बाद अहाँ सब अब हुनके आशीर्वादसँ बढ़िआँसँ तैयारी करियौ, अच्छा नंबर जरूर एतै अहाँ सबके, मैथिली हुए आन सब विषयमे। ठीक छै, सन्धि, सन्धिके भेद अछि, सन्धिके भेद अछि। 50 नंबर क्वेश्चनके उत्तर की हेतै? 3 गो, 4 गो, 5 गो, 6 गो। की हेतै? तऽ 3 गो भेद छै। की के गो? 3 गो। ठीक छै, एहि प्रकारसँ अहाँ सबके हम पूराके पूरा क्वेश्चन करवा देलहुँ। अगर अहाँ सबके अगर वीडियो पसन्द भेल तऽ वीडियोके लाइक करू, चैनल पर पहिल बार जुड़ल चैनल सब्सक्राइब करना नहि भूलू, कियाकि अहाँ सबके मैथिलीके सम्पूर्ण तैयारी, एतबे नहि आर्ट्सके सम्पूर्ण तैयारी एहि चैनलके माध्यमसँ हम करायब। एग्जाम तक अहाँ सबके साथ रहब। ताहिके बाद 4 गो मैराथन वीडियो लऽ कऽ हम आबि रहल छी। मैथिलीके 4 गो वीडियोमे पूरा मैथिली समाप्त, यानि कि पार्ट बाय पार्ट, गद्य खण्डके 2 पार्टमे, फिर पद्य खण्डके 2 पार्टमे, ताहिके बाद एगो आयत अहाँके सम्पूर्ण मैथिली व्याकरणके ऑब्जेक्टिव आओर व्याकरणके सारांश, कहि सकै छी महा मैराथन वीडियो। ठीक छै, तऽ अहाँ सब चाहै छी एहि तरहके वीडियो तऽ चैनलके सब्सक्राइब करू, बेल आइकन क्लिक करू, जाहिसँ आबैवला वीडियो नोटिफिकेशन सबसँ पहिले अहाँ सबके भेटत। ठीक छै, तऽ वीडियोके एतहि समाप्त कऽ रहल छी। जय हिन्द, जय भारत। अहाँ सबके ऊपर माँ सरस्वतीके आशीर्वाद सदिखन बनल रहए, इएह हम माता सरस्वतीसँ बार बार विनती कऽ रहल छी।